के पैसा लऽ गेलै सबके बस बस कथी के रुपैआ ठकि ले इंदिरा आवास के आ से नहि देलखिन। हँ। की नाम छै? वार्ड सदस्य। वार्ड सदस्य। हँ, लगानी। अच्छा। पंडित सबसँ 2200 के रुपया। हँ, 2200 के रुपया लऽ गेल अछि गाम पर अंगना मे आबि कऽ। कथी के? जे माने इंद्र आवास योजना दिया देब। हँ। कते दिन पहिले? एक अथी 2 साल 1.5 साल भेल हन। तऽ पुछलियनि ने जे 2200 रुपया पुछलियै, लऽ गाम पर बोला कऽ कहलियै, कहलकै छोड़ो, हटाबऽ से आब नहि मिलत। छोड़ि दियौ। हँ। पाइ दऽ देलियै, भऽ गेल। हँ, भऽ गेलै। हँ, कर्जा उठा कऽ देलियै पैसा आ हम या ब्याज भर भर तऽ हमरा खूब तंग पैसा ओ नहि देलक हमरा घर दुआरि। देख सकै छी अपने सब जे ई उखाड़ि कऽ एतऽ खाली राखल छै आओर इएह स्थिति जे छै से अमूमन हर जगह छै, एतऽ नहि, हर पंचायतमे। आओर पाइप देख सकै छियै जे एतेक टाके लम्बा पाइप देख कऽ हेतै लोकके जे पता नहि कतेक पानि हिनका घरमे आबैत हेतनि, जे हिनका पानि भरि भरि कऽ ई थाकि जाइत हेतथि, लेकिन पानिके कमी कखनो नहि पड़ैत हेतनि। लेकिन स्थिति जे छै से देख सकै छियै। जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। नगर निकाय के चुनाव होबऽ वाला छै। हमसब शहरी जे क्षेत्र सब छै लगातार ओहिमे जा रहल छी आओर लोकक जे समस्या छनि से जानऽ के कोशिश कऽ रहल छी। आओर ताहिके तहत हमसब एखन मधुबनी जिलाके फुलपरास यानी कि फुलपरास नगर पंचायतमे छी आओर ई वार्ड नंबर 6 छियै। लगातार लोकक बीचमे जाकऽ जखन हमसब देख रहल छियै जे कि तरह तरहके जे योजना सब छै, चाहे ओ राज्य सरकार द्वारा बनायल गेल होइ या केंद्र सरकार द्वारा, लोक तक कते पहुँच रहल छनि? पेपर पर तऽ जरूर ओ बनि रहल छै, बहुत गोटेके घरो भेट रहल छनि आओर नलके जे जल छै, मुख्यमंत्रीके जे एतेक अहम एकटा योजना जे हर घर नल का जल पहुँचा देलखिन, लेकिन से केना लोक तक पहुँचल छै से हमर सबके रिपोर्टिंगके द्वारा हमसब अपने लोकनिके सोझा आनि रहल छी। एतुका स्थानीय जनता सब छथि, हम हुनका सबसँ बात करब आओर जानब जे पछिला 5 सालमे की सब विकास हिनकर सबके वार्डमे भेलनि हेँ या फिर की समस्या छनि हिनकर सबके। की दिक्कत छै काकी? नहि तऽ दिक्कत इएह छै जे घर दुआर नहि छै आ पानि रहै छै दूरा पर लगल, से दिक्कत छै। नाला दुआरे जल जमाव भऽ जाइ? हँ, नाला दुआरे जल जमा भऽ जाइ छै आ यदि अङ्गना घरमे पानि रहै छै आ बहाबै छै सड़क पर तऽ लोक केओ बात कहै छै। तऽ पछिला 5 सालमे जे जनप्रतिनिधि छथि से एको दिन एलथि हँ कि नहि जानऽ लए जे की समस्या छै? नहि, हुनका भोटेटा लैके विचार रहै छै। भोट लऽ लेलक, ताहिके बाद अपन अपन घर सुति रहल, केओ नहि अबै छै। ताहिके बाद फेर 5 सालमे कहियो नहि? कहियो नहि आबै छै। अहाँ सब जाइ छियै शिकायत लऽ कऽ कि जे दिक्कत भऽ रहल छै से लऽ कऽ? हमसब हुनका एहिठाम जाइ छियै, कहै छियै, लेकिन ओ सब नहि सुनवाइ करै छै। 2 दिन, 4 दिन, 10 दिन जब कहलहुँ तब एक दिन आयल, देख लेलक, सबके समर्थन कऽ देलक हुनको हुनको आ बस फेर छोड़ि देलक। ताहिके बाद कोनो सुनवाइ नहि? कोनो सुनवाइ नहि। तऽ राशन कार्ड सब छै अहाँ सबके? हँ, राशन कार्ड अछि। ओ भेटै छै राशन? भेटै छै राशन, भेटै बाकी 5 सालमे एकोटा काज नहि गिना सकै छी जे भेलैया हुनका द्वारा या किछो नहि? वार्डमे कोनो काज? कोनो काज नहि। अहाँके की नाम भेल? पूनम देवी। भेटल छै घर ला प्रधानमंत्री आवास योजना? हैया फूस फाटक के घर यऽ। अच्छा, ओ अहींके घर? हँ, हमरे घर छी। तऽ फॉर्म तार्म नहि भरने छियै? कए बेर भरेलै, कए बेर अथी भेलै, नहि कहै छथिन। की दिक्कत छै? आब की दिक्कत छै कहतै, एखन नहि आयल छै, नहि दऽ रहल छै, नहि काम भऽ रहल छै। मने नाम फॉर्म भरल छै लेकिन ओ टला रहल? हँ, टला जाइ छै। हँ। घर नहि छै तऽ शौचालयो नहि बनल हेतै? नहि, कुछो नहि। तऽ फेर अहाँ सब फेर बाड़िए झाड़ी जाइत हेबै? हँ, बाड़िए झाड़ी। तऽ ओहिमे दिक्कत नहि होइ छै? आब दिक्कते हेतै तऽ की करबै? तऽ हुनका अहाँ सब सब गोटे मिल कऽ नहि जाइ छियनि शिकायत करऽ लेल? सब गोटेमे 10 दीदी जमा हेतै तबे ने हेतै। 10 दीदीके सबके सब रङ्ग मूड रहतै तऽ केना हेतै? सब गोटे मिल कऽ नहि जाइ छै? नहि, तऽ ताहि दुआरे नहि। अहाँके की नाम छै? हमर नाम छै रिंकू देवी। की दिक्कत छै? इएह दिक्कत छै, घर दुआर नहि छै, सब चीज इएह दिक्कत छै। आओर कथी दिक्कत? नहि भेटल छै? कुछो नहि, कुछो नहि। शौचालय सब बनल छै? कुछो नहि, नहि। राशन कार्ड छै? हँ, राशन कार्ड छै। राशन कार्ड छै तऽ पछिला 5 साल मे एको बेर नहि एलथि हँ? रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल, अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। दिक्कत छै से जानल? कुछो नहि आबै छै। बाड़ीमे पानि छै से तऽ बहबैके अथिये नहि छै, नहि तऽ बाड़ी हेलैत रहै छै पानिसँ। पानि भरि जाइ छै। अहाँके की नाम? कैलाशी देवी। अहाँके की दिक्कत छै? बहुत दिक्कत छै। रहै लेल घर नहि छै आ नहि लेट्रिन छै, नहि बाथरूम छै, किछु कतहु नहि छै। किछो नहि। तऽ अहाँ सबके वार्डमे ककरो नहि भेटलैया? नहि। नहि ककरो नहि भेटल छै। मने 5 सालमे आओर कोनो काज नहि भेलै अहाँ सबके? नहि, हमरा आरके कुछो नहि। राशन कार्ड सब छै? हँ, राशन कार्ड छै। आ ई नल जल वाला जे लगलै ताहिमे पानि आबै छै? नहि आबै छै पानि। 10 दिन एलै, नयामे लगल छलै तऽ तकर बाद मे जखन लागल। हँ, ओकर बाद आब नहि आबै छै। नहि बड़ भेलै से बने छी। 3 दिन पानि एलै ताहिके बाद पूरा बन्दे छै? हँ, ओहि दिन तऽ बजा कहियो नहि एलै। नहि, ओहिमे अथियो छलै सेहो छोड़ा कऽ लगलै मिस्त्री। देख सकै छियै जे मुख्यमंत्री के जे योजना छै नल का जल पहुँचेनाइ हर घर, ताहिमे कहि रहल छथि जे शुरुआतमे जे 3 दिन पानि एलै ताहिके बाद कहियो पानि नहि एलै। देख सकै छियै जे हैया ई डिब्बा एहिमे ई बोतल काटि कऽ एहिमे लगायल गेल छै आओर ई एहिमे टोटियो तक नहि लागल छै आओर ई जे पाइप छै एहिना लागल छै। ई देख सकै छी हर जगह जे छै से इएह स्थिति छै। कतहु बड़का बड़का जे ओ ब्लू कलरके पाइप होइ छै अहाँके फाइबरके से लागल छै आओर कतहु फेर एहिमे ई तरहक व्यवस्था कऽ कऽ बस बिना टोटीके ओहिना लगा कऽ छोड़ि देल गेल छै। कतहु कोनो पानिके नहि छै जे पानि आबि रहल छै या शुरुआतमे 2-3 दिन एलै आओर ताहिके बादसँ गायबे छै। तऽ नल का जल जे पहुँचेनाइ छनि मुख्यमंत्रीके से लोक तक अहिना पहुँच रहल छै। अहाँके की नाम छै? सुनीता देवी। की दिक्कत छै? दिक्कत इएह छै जे इंदिरा आवास अभी तक नहि देलक ककरो आ नहि की कहै छै हमरा अपने नहि देने आ पूरा घर आर टूटल यऽ। की कहै छथिन? दिक्कत की छै, किया नहि भेट रहल? कहै छै नहि देब अहाँ आरके। आ इएह की कहै छै नहि बाथरूम यऽ नहि कोनो चीज यऽ, या नलको आरके पानि नहि आबैए किछु। घूसो तूस मांगै छथिन जे घरके पाइ दिएथिन या ताहिमे कोनो तरहक? से तऽ हमरा साफे देबे नहि केलक हन। आ जिनका आरके नाम कहैए से हैया हमरा सासू माँ से लेलखिन हँ 1500 रुपैआ 2000, अखन अभी तक रुपैआ नहि रुपैआ वापस केलक आ नहि की कहै छै पाइयो नहि भेटलै आ नहि पाइ भेटल। राशन कार्ड छै? हँ, राशन कार्ड तऽ छै हमरो यऽ, सासुओ जीके यऽ आ सबके यऽ राशन कार्ड सबके यऽ। कोनो योजनामे लाभ नहि भेटलै? अहूँके घर लए पाइ नहि भेटल? नहि, हमरो के नहि मिलल छै। आ राशन कार्ड छै आ ई सब कुछ नहि छै। जाइ छियनि कहऽ लए तऽ की कहै छै? कुछ सुनबे नहि छै, कुछ बजबे नहि करै छै। नहि देख अहूँके नहि छै बात? बात नहि, हमरो आरके बाथरूम नहि। कतऽ जाइ छियै फेर? बाड़िए झाड़ी? हँ, बाध गेलहुँ। हँ, बाध गेलहुँ चौरी चाचरमे, चौरी चाचर गेलहुँ। बाड़िए झाड़ीमे जाइ छियै तऽ दिक्कत बहुत होइत हेतै? हँ, बड्ड पानि होइ छै ने तऽ एतेक हेल के जाइ छियै। 5000 के रुपैआ भेटतै सेहो नहि भेटलै एखन तली। अहूँके नहि भेटल? नहि। वृद्धा पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन दै छै। टाका? 400। हँ, 400 बस भऽ गेलै। ओहिके अलावा कोनो योजनामे लाभ नहि? कोनो योजना नहि। कहियो आबै छथि कि नहि जे जनप्रतिनिधि छथिन से कहियो आबै छथि अहाँ सबके बीच? कहियो नहि, कहियो नहि, कहियो नहि। वोट लऽ कऽ जे गेल से घुरि कऽ नहि आयल। भोटे कालमे? हँ, भोटे टामे पूछतै जे वोट लैके छै, तकर बाद कोइ नहि, कोइ नहि। कहियो जनताके बीचमे कहियो नहि, कहियो नहि, कहियो नहि बतबै छै जे की कहै छै हमरा की बात छै, जनताके गरीबी छै कि घर लैके छै कि बाथरूम लैके छै कि केना हेतै नहि हेतै, कोइ नहि, किछु नहि। अपना दौड़लो से काज नहि होइ छै जे अहाँ जाकऽ कहबै? भरि दिन भरि राति दौड़ कऽ किया नहि सुति किया किया नहि रहतै, लेकिन कोइ नहि एतै, किछु नहि काज करतै। दिक्कत छै पानिके, पानिके। हँ, नाला जल जमा होइ छै? हँ, बहुते बड लोक गारि पढ़ै लगै छै अंगना घुसि कऽ एक अथी। पोल सबमे लाइट सब लागल छै कि नहि? आँय? लाइट लागल छै कि नहि पोल? कतौ कतौ छनि पोल सबमे लागल। हँ। जरै छै कि एहिना लागल? लगल छनि, बरै छै कोनो कोनो। हँ। पैसा लऽ गेलै सबके, बस बस। कथी के? रुपैआ ठकि ले इंदिरा आवास के आ से नहि देलखिन। हँ। की नाम छै? वार्ड सदस्य। वार्ड सदस्य? हँ, लवानी अच्छा। पंडित। सबसँ 2200 के रुपया? हँ, 2200 के रुपया लऽ गेल अछि गाम पर अंगना मे आबि कऽ। कथी के? माने इंद्र आवास योजना दिया देब। हँ। कते दिन पहिले? एक अथी 2 साल 1.5 साल भेल हन। तऽ पूछलियनि ने जे 2200 रुपया पुछलियै, गाम पर बोला कऽ कहलियै, कहलकै छोड़ो हटाबऽ से आब नहि मिलत। छोड़ि दियौ। हँ। पाइ दऽ देलियै भऽ गेल? हँ, भऽ गेलै। हँ, कर्जा उठा कऽ देलियै पैसा आ हम या ब्याज भर भर तऽ हमरा खूब तंग पैसा ओ नहि देलक हमरा घर दुआरि। पाइ नहि देबै ककरो, कियाकि योजनामे, सरकारी योजनामे पाइ दऽ कऽ नहि लेबऽ पड़ै छै। हँ, सूद पर उठा उठा कऽ पाइ दै छियै। शौचालय बनल छै? शौचालय नहि, अपना बनेने छी, हमरा मिलल नहि यऽ। अपने बने? हँ, नल देने यऽ से देखै छियै नल उखाड़ि कऽ राखल अछि, नल ठीक करने। नल जल वाला? हँ। सब सब जगह इएह स्थिति छै। की कहै छलियै, अहाँके की दिक्कत? हमरा अहाँके देलियै सूदि पर पाइ उठा कऽ, सगन देलियै, नहि देलकै। नहि घर छै देखै छियै आ नहि लेट्रिन बाथरूम। देने रहियै 2200 रुपया? हँ, हमहूँ देने रहियै। मने सबसँ लऽ गेल छथिन 2200? सबसँ लऽ गेल छथिन ओ। एखन तक देलखिन हेँ एको गोटा के कि नहि? देत आ पाइ मिलत बेसी, पाइ मिलत बेसी से करै छै। एना कऽ कऽ टाइल मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर जाहिठाम ICU CCU NICU emergency operation theatre ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। चलै छी हम ओहि अङ्गनामे देखेबे केलहुँ हँ। हालाँकि एके जगह कहबै जे नहि ओतुका खराब हेतै, तऽ हम 2-3 जगहके आओर जे छै नल जलके जे स्थिति छै से अपने लोकनिके देखा रहल छी। आओर लगातार एहन स्थिति हमरा सबके हर जगह देखऽ लए भेटैए। ई जे छै से देख सकै छी अपने सब जे ई उखाड़ि कऽ एतऽ खाली राखल छै, आओर इएह स्थिति जे छै से अमूमन हर जगह छै, एतऽ नहि, हर पंचायतमे। आओर पाइप देख सकै छियै जे एतेक टाके लम्बा पाइप देख कऽ हेतै लोकके जे पता नहि कतेक पानि हिनका घरमे आबैत हेतनि, जे हिनका पानि भरि भरि कऽ ई थाकि जाइत हेतथि, लेकिन पानिके कमी कखनो नहि पड़ैत हेतनि। लेकिन स्थिति जे छै से देख सकै छियै। आओर प्रधानमंत्री आवास योजनामे जे घर भेटनाइ छै, जे कागज पर अपडेशन डेलीके डेली भऽ रहल छै, रोज जे छै से जे सरकारी साइट छै ताहिपर देल जा रहल छै जे एतेक गोटाके घर भेट गेल छनि, एतेक गोटाके घरमे नलका जल पहुँच गेल छनि, तऽ जे घरके जे स्थिति छै प्रधानमंत्री आवास योजनामे कतेक गोटाके जिनका चाहियनि ताहि तबकामे कतेक गोटाके घर भेट रहल छनि, से लगातार हमसभ जखन जा रहल छी वार्ड टू वार्ड या जगह पंचायत हर गाँवमे ओ जे जे जमीनी हकीकत छै से अपने लोकनिके सोझा रहैत अछि जे घर जिनका भेटबाक चाही असलीमे एहि योजना सबके जे हकदार छथिन तिनका सबके कतऽ भेट रहल छनि, आओर जिनका नहि जरूरत छनि, भऽ सकै छै जे ओ कमाइ छथि, ओ अपने बना सकै छथि, तऽ तिनका भेट जा रहल छनि, लेकिन जिनका चाहियनि असलीमे जे एहि योजना सबके हकदार छथिन तिनका तक कते पहुँच रहल छनि, कियाकि ओ घूस कतऽसँ देथिन। ई घर अहीँके छै कका? हँ, हमरे घर छी। तऽ प्रधानमंत्री आवास योजना में फॉर्म तॉर्म नहि भरने छलियै? नहि, हमसब बुझबे नहि करै छियै, मूर्ख आदमी छियै, कथी भरबै। कहै छै वार्ड सदस्य मुखिया आओर देत, लेकिन वोट लैके रहै छै तऽ अबै छै, वोट लऽ लै छै आ जाइ, वोट जीत के जे जाइ छै तऽ फेर घुरि कऽ अबै नहि छै। एतऽ वार्ड के जे सदस्य छथि, जे वार्ड सदस्य बनलथि से नहि देखै छथिन स्थिति आबि कऽ जे अहाँ पन्नी टाँगि कऽ रहि कहै रहल छै हमरा मिलतै तबे ने हम देबऽ। तऽ अहाँके नहि मिलतै यदि अहाँके नाम नहि गेलै। अगर पन्नी टाँगि कऽ रहऽ वला के आवास योजना मे आवास नहि भेटलै तऽ फेर ककरा भेटतै? आब तकरा की करबै हम? ओहि रोड पर वर्षा जे होइ छै एतेक पानि लगल रहै छै, नालाके दिक्कत छै, लोकके दुआर पर देख पानि बहै छै, लोक हल्ला करऽ लगै छै, महकै छै नाला नूलीके पानि, हौज मुका पानि महकै छै, लोक गारि पढ़ऽ लगै छै। 5 साल में एको बेर एलथि है कि नहि अहाँ एको सबके बेर बीच में नहि। देखल? ई पौरे साल ओहि बेरके पचवर्षी मुका ई अथी रोड छियै। एको बेर नहि एलथि? नहि, ई अगिले पचवर्षीके ई रोड छियै। अहाँ की कहै छियै? की नाम है बाबा? सत्यलाल पासवान। की की दिक्कत छै? दिक्कत हमरा घर द्वार नहि अइ, दुनिया संसार नहि। सामने वाला घर अहीं के छलै? जी जी। तऽ अहूँ नहि फॉर्म तॉर्म भरि कऽ देने? नहि नहि, कुछो नहि हम भरि कऽ देने छियै, किया तऽ एहिठाम घुसखोका सब छै सबटा ने, पैसा टानि लेलक, आइ कहाँ भए जेतऽ भए जेतऽ कहैत रहै छै, भए गेलै खेला खत्म। जे कहलखिन वार्ड सदस्य या वार्ड पार्षद जे छै से 2200 के रुपया सबसँ लऽ गेल छथिन, तऽ ताहिके बाद फेर केकरो एलै घर भेटलै या ककरो नहि एलै घर दुआर? ककरो नहि। आवास योजना मे ककरो आवास नहि? ककरो नहि एलै, ककरो नहि। 1000 वाला जे लोन मिलै छलै अथी इंदिरा आवास, इंदिरा आवास वाला मे। वएह देने छलै से देने रहै, ओ धसि फसि गेलै, आब कुछो नहि छै। ओ मकान आओर धसि गेलै। 20,000 के 15,000 के जे मिलै छलै तहीमे मिलल रहै। आब कोइ देने छियै 2200 टका? हँ, नहि, हमसब नहि देने छियै, हमसब नहि जानै छियै, खाली वोट माँगि लेलक आ भऽ गेलै। आ रोड बान्ह पर एतेक पानि रहल, नहि एगो कल, नहि नल जल, किछो नहि। जल जमाव के समस्या तऽ खैर हर जगह छै। आओर जे देख सकै छियै जे लोक कहि रहल छथि, ई कोनो हिनकर सबके वार्ड के सिर्फ समस्या नहि छनि। जतऽ जाइ छियै वार्ड टू वार्ड, जे शहरी क्षेत्रमे जाउ या फेर पंचायतमे गाँवमे जाउ, स्थिति वएह छै लोकके जे अहाँ सब कैमरा पर देखैत हेबै जे घर आवास योजनामे हिनका सबके नहि भेटतनि तऽ आखिर ओ आवास योजना प्रधानमंत्रीके बनायल आवास योजना केकरा भेट रहल छै? के छियै ओकर हकदार वा सरकार की देख कऽ आवास योजनामे आवास दिया रहल छथिन? पेपर पर जतेक गोटेके घर भेटै छै तऽ जमीन पर ई घर किया नहि भेट रहल छै? या फेर नल जलके जे स्थिति छै, नलके बड़का बड़का पाइप लागल छै, नलके टोटी लागल छै, लेकिन नल का जल कतेक पहुँच रहल छै मुख्यमंत्री के हर घर से ओ पीबऽ वाला पानि पहुँचा रहल छथिन, तकर जमीनी हकीकत जे छै से लगातार हमसब अहाँ सबके देखा रहल छी। तैं ई चाहियनि मुख्यमंत्री के वा निरीक्षण में जे आबै छथिन से सब ऑफिस में बैस कऽ या कोनो एसी रूम में बैस कऽ निरीक्षण पेपर पर कऽ कऽ चलि जाइ छथिन जे सब जगह नलका जल चलि रहल छै, लेकिन असली में निरीक्षण कतौ नहि होइ छै जे नलका जल कतऽ चलि रहल छै। लेकिन लोकके बीचमे जखन आबै छियै तहन असलियतके पता चलै छै जे जमीन पर कोन योजना कतेक काज कऽ रहल छै। आओर हमर सबके काजे इएह छी, कियाकि मीडियाके काजे इएह छै कि जनताके की समस्या छनि से सब तक पहुँचेनाइ, आओर लगातार हमसब एहि मिशनमे लागल रहब। तऽ हमरा सब संग एना बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, फुलपरास, मधुबनी।